मेरा पिया घर आया, ओ राम जी, मेरा पिया घर आया, ओ राम जी। अरे वाह, ई फूल कतेक नीक लागै छै। सबके कुरिया दै छै, पानि धऽ देबै तऽ आओर बड़का बड़का फूल। तभी तऽ छोटा छोटा फूल छै। मेरा पिया घर आया, ओ राम। आ, आ माय के छै यौ? बताउ बताउ, हम के छी? के माय के हमरा पसंद छै? के माय के? बताउ बताउ, के छी हम? के माय के, ई केकर हाथ है? नहीं, हमरा पता है के छी। हना आँय? ना, ये छोड़ू ना हमरा। ए, बुझू ना, बुझू ना, के छी हम? के माय के यो, हम नहीं पसंद छी। हम ढोरवा छी। के माय के, ठोरवा है यो? हाँ। बाप, ओते दिन पर अइले त हम केना पहचानब? कहाँ रहै छी? आय? हमरा त जी उड़ गेल कि के हमरा एना पकड़ लेलक। अरे बाप रे, दोसर के रहतै? आ दोसरा आदमी हाथो मारे के जे कोशिश करतै तऽ ओकरा हाथ के काटि देबै खुरपी से। वो तो हमरा पता है कि हमरा लेल अहाँ कुछो कर सकलिए। हाँ। तो और सब सुनाओ, केना अइली? आय? और सब सुनाओ। हाँ। बुझली? हम्म। आ मन पड़ि गेलै ने तें दुआरे। चलू, ठीक करली कि चलि एली। हाँ। भौजी से भेंट करऽ जे एलियै हन तऽ भौजी अगना में न छै, तऽ अहाँ अगना में न जैती। अरे बाप रे, जान के किया अनजान बनै छी? अरे भौजी तऽ एकटा बहाना है। ओ, बुझलियै? हाँ, ओ तऽ हम बुझबे करै छी। हमरा पूरा ठेकाना तऽ यहाँ पर न रहै है। अच्छा, हमरा पर बड़ ठिकाना रहै ना? हाँ। तऽ ठीक है, एक दिन में एक बार का चलि आयल करब। हाँ, अरे बाप रे। की होइया? अरे यहाँ जहिया जहिया ई बात कहै छी कि एक बेर का चलि आबी, बुझली? हाँ। तऽ मन तऽ हमरा कहैया कि हमेशा यहाँ के नजदीक में रहती। हमेशा क्या रहबै? हाँ। काम काज करब, एते बड़का भेली। लेकिन बाबू हमरा जे कोनो न कोनो काम अढ़ा दैया, कखनो भैंसी में भेज दैया, कखनी बकरी में भेज दैया, तें दुआरे नहि आ पबै छी तऽ हम। आब कमाई खटाए वाला भेली तऽ काम धंधा करबै, कमबै खटबै। हाँ। कि कथी अहाँ रहै छी, सब पर ध्यान दैत घुमैत रहै छी, बिना मतलब के बौआइत रहै छी। तऽ ठीक है, तऽ अहाँके बाबू कहिया काम करऽ ले तऽ काज करू। सुन ना। हाँ। तऽ कहिया विचार केलिए यहाँ जे हाँ तऽ जानै छै कि हम कहिया से यहाँ से हम प्यार कऽ रहली हन। हाँ, हमरा पता छै कि अहाँ हाँ। 6-7 साल से हमरे से प्यार करै छी। चल। 6-7 साल नहि, 10 साल पुरि गेलै। हाँ, चल। बुझलियै? हाँ। आ दिल के जे केना केना का कंट्रोल कऽ के रखने छी, कखनो का दिल मचलि जाइ है। हाँ, बुझली? हाँ। करेजा दहलि जाइ है, दोसरा के देखै छियै तऽ सिहनता नहीं। कथी ला दोसरा के देख के सियान त लागि जाय? कथी देखै छियै दोसरा में से? कथी भऽ जाय? सोचैत रहै छै कि हमरो संगे जे रहितै अहाँ। तऽ अयबे करै छी, हम मिलबे करै छी, तऽ संगे नहि रहै छी तऽ की हम विदेश रहै छी, अहाँ हियाँ रहै छी? सुनू ना। हैप्पी वैलेंटाइन डे। चल, सारा धुआ अहाँके तऽ सब दिन के बतलेले रहि गेलै। बिसरि गेल रहियै ने। चल। ई अहाँके पिछले महीना में हमरा कहे के चाही। अच्छा, ठीक है, जहिया बुझली? जहिया मिलली ना तहिया कहि देली ना। हाँ। आब छोड़ू। एम, तऽ हमरा बारे में की विचार केलियै हन? अहाँ के बारे में हम की विचार करब? अहाँ के बारे में तऽ नीके विचार कहब। हाँ। कि आप कमाओ खटाओ, देखै छी अहाँ से छोट छोट बाल बच्चा भऽ गेलै, आदमी सबके बाहर जाइ छै, नीक कपड़ा पहिनै छै, बढ़िआँ से पैसा कौड़ी कमाइ छै, तऽ हम तऽ नीके विचार नहि अहाँके देब। तऽ चलू ने, आइ जे घरे खेसारीके साग बनलै हन, तऽ कहलियै जे अहाँ जे रहितियै हाँ। तऽ खेसारीके साग बड़ा नीक से खैतियै। हमरा खेसारी के साग नहीं नीक लागे, हमरा मुर्गा के टांग नीक लागे। मुर्गा के टांग? हाँ। अरे यहाँ खाली एक बेर ऑर्डर कऽ दियौ, ओहि मुर्गी के कटा कऽ आ ओकरा तेल में फ्राई कऽ देबै, मसाला में धऽ कऽ भूज देबै, बुझलियै? पाइ तऽ अब एकोटा जेबी में हइए ना, हम ऑर्डर अहाँके कथी करू? बाप रे रे, पाइ के कोन कमी है? बाबू के एते संपत्ति है कि यहाँ खातिर लुटा देबै। हाँ। बेच देबै। अच्छा, बाबू बुझलियै? के संपत्ति छै, बाबू के छै, अहाँके नहि छै जे लुटा देबै। हैं? हम नीक जकाँ पैसा कौड़ी कमाओ, शादी ब्याह करू, अपन घर परिवार बसाओ, देखू। अरे आगे के- वएह तऽ विचार कऽ रहलियै हन। कथी बुझली? विचार करै छी अहाँ सब? कहियो कहियो का मन में खटक जाइ है बात जे यहाँ के हम केना का खोल का कही कोनो ताइ बात। कहू जे कैला मन में रखने छी? कोई बात रहै छै तऽ कोई कहि दै छै, साफ साफ बता दै छै। मन में रखा से कोनो समस्या के समाधान भऽ जाइ छै? ओ। कहबै तहने ने कोई अरे हल हेतै। वएह कहलियै जे एते दिन से जे यहाँ से हम प्यार करै छी, मोहब्बत करै छी, तऽ हमरा खातिर कोनो बात सोचलियै कि नहि? कथी सोची अहाँ खातिर, बोलू? आँय? हम तऽ एते बात सोचली अहाँके, कई बेर के कहू यौ। अरे छुप छुप के मिलै छी, ई नीक बात है? तऽ किया मिलै छी? आब जे भेल से भेल, आब अपन कमाई खटा में अपन दुनिया देखू, तऽ मिले कोई जरूरी छै? 6 महीना हम में के चाहै चलि छी कि दुनू आदमी एक रही। कथी एक एक रही? जन रही, बुझली? अहाँ साफ आ साफ कहू तब ने, की जा कहै कऽ चाहै छी? वएह। की वएह? मतलब की होइ छै। बंधन दिलों के बंधन ये नाते दिलों के नाते। सब दिन के जोकर रहिए गेलै, सब दिन के शरत जोकर नहीं है। हम कहलिए कि दुनू आदमी के गठ जोड़ जे भ जैते ना, हाँ, त बस मतलब शादी। शादी। शादी ला कहै छै यहाँ? हाँ। से केना भऽ शादी सकलै? कैतियै आ धिया पुता होइतै, नीक जकाँ अपन परिवार जे है दनदनाइत अच्छा रहितै। चलू, अहाँ जे कहै छियै शादी हेतै, तऽ मान लियौ कि हम अहाँ से शादी कैये लेली। हाँ। हाँ, हम जहाँ से शादी कैये लेली, हाँ। तऽ रहबो करब तऽ रहब केना अहाँ पर? अहाँ तऽ नहि पैसा कौड़ी कमाइ छियै, नहि कोनो काम धंधा करै छियै, नहि कोनो बिजनेस छै अहाँके, तऽ कोना रहब? बाप रे, दुइये दिन में भागि जायब हम। एते छोटका बात? शादी करबै। रे, अहाँ के खातिर तऽ हम जमीन में दे के रगड़ि रगड़ि के खटबै, तऽ खटबै। कोदारी पारबै, खुरपी पारबै, आ नहि होतै तऽ स्टेशन पर जाकऽ बोरा धोबै सीमेंट वाला, बुझलियै? मिस्त्री के संगे ढलाई करबै, घर के जोड़ैया करबै। रुपैआ के कोन चिंता करै छियै? ठीक छै, तऽ आरो अच्छा बात नहि, जाउ कमाउ नीक जकाँ। जेना खेत में बरद बहै है का, तहिना हम बहबै बरद तऽ मालना। कहिया कहिया जेबै कमाइ? जहिया बुढ़ा जेबै बियाह भऽ तहिया? जेतै यहाँ से तहिया। पहिले कमाउ अच्छा से, तब बियाह करब। बियाह से पहिले नहि ने हम कमा सकै छियै। तऽ बियाह से पहिले अहाँ कमा नहि सकलियै आ ओहिसँ पहिले हम बियाह कऽ नहि सकलियै। से केना बात होतै? जे- रे, अहाँ एक बेर हमरा दिल में आके देखियौ, हासिल भऽ के देखियौ, आ देखियौ हम की की कऽ दै छियै से। ओना नहि होइ छै। अहाँ हैं। अहाँ कमा कऽ देखियौ, तब हम की बियाह कऽ लेब अहाँ से। अरे चलू। तुरंत घर बना देबै, शौचालय बना देबै अहाँके, बुझली? आ तकर बाद जे है पंखा लगा देबै ओहि घर में, एसी अच्छा, लगतै। आ सुनियौ, आ बाल बच्चा जे दूटा हैत तऽ ओकरा पढ़ेबै लिखेबै, कतऽ से पूर्ति करबै, से पहिले बताउ तऽ। सब पढ़तै ना। सब ओकरा पढ़ै छै। प्राइवेट स्कूल में लिखेबै। अरे बाप रे, नाम। सरकारी स्कूल से ने प्राइवेट के सपना अहाँ देखै छियै, कमाइ छै किछो नहि, कते बड़का सपना अहाँ सजा के रखले छियै ना। हाँ, बुझली? चलू। बुधनी। मन सपना हम देखने बुधनी छी। गे। हाँ मैया, आइ पुछियौ। गे। हाँ। तू एतऽ बैसल छही? तऽ की करियै, खाली आब घरे रहियौ। मेहमान आयल छथुन, कखन से बैसल जमाइ के- छथुन। हँ। आ गेलै? हँ, कहै छथिन कि लऽ जेबै, नहि मानथुन। कहलियै रहै दियौ अखन, तऽ कहै छथिन नहि, हम बिदागरी करबऽ ला एलियै, लऽ जेबै। गेहूँ दही जेबे नहि करबै तऽ लोक कतऽ से जेतै? केना नहि जेबही? हम नहि लेमान जेबै। कहै छथिन जाय लए तऽ। डार्लिंग, यहाँ पर क्या कर रही हो? हाय डार्लिंग। बाप रे, रे, ई सीन देखे से पहिले हम मर किया नहीं गेली रे? हम बा? एकर फोन आय आय, सीन एहन के सेट केलक से नहीं जान। हम जा रहतियै तऽ सीन के किन्नौ नहीं सेट करे दितियै। ई जरूर जे दीवाना जी के काम है, जरूर देख दे, पहले बात के सच करे दे। वाह डार्लिंग। हाँ। अब बहुत दिन तुम यहाँ पे रह गई, ठीक है? अब तुमको घर चला। मम्मी बोली है कि जल्दी से बिदागरी करा करके ले आओ, ठीक है? माँ। ये जोकर कौन है? बस यही गांव का ही है, घूमने आया था तो बैठिया मेरे पास में और अच्छा। बोलने लगा कि ये हो, तो थोड़ा इसका बात सुनने में हमको इंटरेस्ट लगा, अच्छा मजा आया। क्या तुम ये जोकर तोकर के चक्कर में, जाहिल गवार के चक्कर में ए, पीछे तू पड़ी रहती। तुम हमको जो है छोटा मोटा आदमी काहे बोला रे? काहे बोला? मैं ढोनापुर का ढोरमा हूँ, समझा कि नहीं समझा? अच्छा। हाँ। जमींदार घर के बेटा हो? जमींदार नहीं, पूंजी पंखा वाला घर के है मैं। अरे तुमसे हम हाँ। पंगा नहीं लेना, ठीक है? हमारा पिताजी दो बार जो वार्ड नंबर में जीता है, दो बार। अच्छा। एक बार की बात नहीं है। एक्स वार्ड नंबर के बेटा हो? वार्ड नंबर के बेटा हूँ मैं। अच्छा चलो, वो तो वार्ड हार गया नंबर ना। 13। हार गया ना, जीता नहीं ना है? नहीं। तो फिर? जीता नहीं। ओ सर, सर जल्दी कीजिए ना। चलते हैं ड्राइवर। अहाँ एना कैला करै चलिए ना छियै? जल्दी से। अरे कि हमारे सामने में जो है, ई लड़का जो है, इसको छू दिया। आ, लड़का नहि छै हमर। कलेजा से सटा लिया। आइ सुनू न ढोरबा बौआ, ये हमर दामाद छै, ई बेटी छै। ई दामाद हुआ, ई बेटी? हँ, दुनू के बियाह भेल छै ने, आब तऽ दुनू एक न भऽ गेलै। शादी शुदा औरत के जे है मांग में सिंदूर रहे छै, लेकिन एको रत्ती है लागल? बौआ, अहाँ नहि जानै छियै, आइ काल्हि फैशन भऽ गेलैए। एतऽ तक सिन्दूर आब के लगबै छै? ओहो एतना लगबै छै तऽ भीतरमे जे पता नहि चलै। बिन्दी नहि लगबै छै लोग, एहन ड्रेस पहिरै छै लोग। आब के ओना रहै छै? आ साड़ी की भेलै हैं? साड़ियो तऽ कम से कम पहिनती कै। साड़ी किया पहिनतै? नैहरामे छै, अपन अहिना छै। अरे हम ही इसको बोले थे कि नैहर में जा रही हो तो छोटा ही कपड़ा पहनना, ठीक है? बाकी अब जाएगी ना ससुराल तो अब साड़ी में जाएगी, इसको अच्छा। लेने के लिए आए हैं। हमर चलो दमाद केहन मॉडल बाप छै। रे। सर, चलिए ना, रे, ई लेट हो जमाना जाएगा। के की भऽ गेलै रे हो रहा, हो बा? रहा। चलो बेबी। चलिए ना। लोक अपन परंपरा वाला चीज पहनना छोड़ देलकै, रीति रिवाज के सेहो छोड़ देलकै। अरे तुम उसका ठीका ले रखा है क्या? अहाँ ठीका नहि ठीका ले छियै ना जे रखा है? बजै छियै? अपना काम से मजदूरी करो, जाओ उधर घास अपन छीलो। काज करू गा अहाँ। घास। जब तुमको शादी हुआ तो हमको पहले काहे नहीं बताया? हैं? हमको धोखा दे दिया तुम। अरे क्या बोल रहा है, पागल है क्या? क्या बोल पागल रहा है, है? पता नहीं। चलिए ना आप। लड़की भी ना प्यार को सीरियस लेती है, 100 में से 90% धोखा देती है। अरे पागल, ऐसे ही पागल होते रहोगे। चलो ए, चल। चलो चलो, चलिए चलिए, लेट हो रहा है, लेट हो रहा है, चलिए। बड नीक मेरे केलियै। दिल को जुकाम पहुंचा कर तुम ठीक नहीं किया है, तू पिया घर में ठीक से नहीं रहेगा। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।